एतेक थालमे जाइ छी तऽ एतेक थालमे अबै छी कऽ घर दुआर खसै है कऽ। तऽ एतेक गोटे जे वार्डमे छियै, जाइ नहि छियनि मुखिया जीके कहऽ लए सब गोटे मिल कऽ? जाइ छियै तऽ कहतै कि पोखरि दिस गेलखिन हँ मुखिया जी, नहि छथिन गाम पर, गाछीमे गेलखिन हँ पोखरि दिस। अच्छा, भेंटे नहि दै छै? नहि, नहि भेट दै छै। मदद मांगय लए गेल रहूँ, बेटीके घटना कऽ देने अछि, बरही ठाकुर मारि देने यऽ बेटीके। ताहिमे जाइ छी, ललकारैया, झझकारैया, बजैया, ओ घुरिके कहियो आबि नहि रहल छथि। नहि विश्वास होइ छै तऽ चलू अङ्गनो घर देखा दै छी। 15 साल में कहियो नहि एलथि? कहियो नहि, कहियो नहि, कहियो नहि। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। हमर सभक चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। आइ एहि कार्यक्रम में हमसब पहुँच गेल छी रहिका प्रखंड के शंभुआर पंचायत के चौरी गांव और चौरी गांव के ई वार्ड नंबर 14 अछि। एतुका स्थानीय लोक सबसँ बात करबनि और जनबनि कि पिछला अपन कार्यकाल में एतुका जे वर्तमान मुखिया छथि मीरा देवी से की सब काज केलथि है। जे जनप्रतिनिधि सब छथि खाली बनला तऽ जरूर लोकक द्वारा, लेकिन लोकक लेल काज किछु नहि केलथि है और तकर ई कारण छै जे हर पंचायतमे जतौ भी जा रहल छी, चाहे ओ कोनो पंचायत हुए, जिला बदलि रहल अइ, प्रखंड बदलि रहल अइ, पंचायत बदलि रहल अइ, लेकिन शिकायत जे छियै से वएह छै जे कोनो भी योजना, चाहे ओ प्रधानमंत्री आवास योजना है, शौचालय होय या नल जल योजना, कतहु भी फलीभूत नहि भेल अछि, खाली कागज पर फलीभूत भेल अछि। तऽ हम कोशिश करै छी हिनका सबसँ जानऽके जे एहि पंचायतके या एहि वार्डमे मुखिया जी की सब काज केलथि हेँ। की नाम भेल बाबा? सुंदरलाल पासवान। तऽ मुखिया जी जे छथि मीरा देवी से की सब काज केलथि हेँ अपन 5 सालके कार्यकालमे? अखन काज तऽ बहुत केला, नहि नहि केलखिन हेँ काज, लेकिन एहि जंग नहि केलखिन हेँ। अच्छा, एहि वार्डमे नहि केलखिन? वार्डमे नहि भेलैए। तऽ एहि वार्डमे किछु काज नहि केलथि हेँ? नहि नहि, अखन नहि कोनो काज। अहाँके पेंशन भेटै छै? हँ, भेटै छै। भेटै छै। कए टका भेटै छै? वएह 400 के महीना। 400। तऽ आओर कोनो योजनासँ लाभान्वित भेलियै अहाँ एहि 5 सालके कार्यकालमे हुनकर? घर लए पाइ भेटल हुए, शौचालय भेटल हुए? नहि, ओ सब नहि भेटल है। किछो नहि, कोनो काज नहि भेलै? नहि, कोनो काज नहि। अहाँके की नाम है बाबा? गणेशी पासवान। गणेशी पासवान। तऽ अहाँके की सब लाभ, की सब लाभ भेटलै है मुखिया जी के कार्यकाल? किछो नहि, हमरा घरमे तऽ काठो नहि मिलल है, 10 आदमी एगो सिंगल। किछु लाभ नहि भेटलै अहाँके? नहि। राशन कार्ड छै अहाँके? नहि, 10 आदमी एकटा एक मिनट। किया, बाकी 9 गोटे के अप्लाई नहि केने छियै? केने छलियै। कते दिन पहिले अप्लाई केलियै? अथी 2-2.5 साल भऽ गेलै, फेन केलियै हँ, कोनो सुनवाइए नहि। की कहै छथि मुखिया जी? मुखिया जी की कहता, ओ कहै छथिन ओ ब्लॉकमे करतौ, हमरा आर ओते की हेतौ। कोन गाँव के छथि, कोन गाँव के मुखिया जी? समूहार पंचायत। अच्छा, शंभुआरे के छथि। तऽ अहाँ सब जाइ छियनि शिकायत लऽ कऽ कोनो तरहक दिक्कत जे जाइ नहि लोक? की कहै की छथि? की कहै, हमरा जे अथियोमे गेलै एक बेर कहलकै मङ्गनी देतै, सेहो नहि देलकै। जकरा नहि काठ मिलल छलै एक बेर 5 किलोके देलकै, तकर बाद कहलकै हमरा। तऽ कार्ड नहि छलै तऽ लॉकडाउनमे अथी कोटामे राशन सब नहि भेटलै? नहि। किछु नहि? नहि। कोनो मदद नहि मुखिया जी द्वारा? तऽ स्लिपो बना कऽ तऽ दऽ सकै छलथि पुर्जा जे नहि कार्ड छै तऽ? नहि। नहि, से सब कोनो तरहक मदद नहि? नहि। तऽ पूरा लॉकडाउन मे केना चललै घर दुआरि, चूँकि सब तरह सँ सबके काज छूटल छलै, एहि तरहक स्थिति मे केना चललै? तऽ गृहस्थ होय कोनो धरानी तऽ बाल बच्चा है पालबे करतै। आ मनरेगा वाला काज सब होइ छै तब एहि वार्ड मे भेटलै आ ककरो? नहि। ककरो नहि? नहि। अहाँके की नाम है दाइ? बिन्देश्वरी देवी। की सब काज केलथि हँ मुखिया जी 5 साल में? हमरा आरके किछो नहि केलक, ने वृद्धा पेंशन दै है, ने हुनको दै है। बेटाके से नाम काटि देलक अथी पर, काठ पर छल सेहो नाम काटि देलक, नहि दै है चाउर। अहाँके नहि भेटै छै वृद्धा पेंशन? नहि, दुनू प्राणीके ककरो नहि। नहि भेटै छै? नहि। तऽ अप्लाई केने रहियै ओहि लए? हँ, हुनके देलियै, मुखियाके देलियै, वार्डो नंबरके देलियै, किछु नहि कोइ केलक। की कहै छथि मुखिया जी आ वार्ड मेंबर, की कहै छथि तहन? नहि किछु बजै हइ, देलियै ने अप्लाई केलियै, नहि किछु बजै जाइ हइ, कहै हइ रहिका जा जा कऽ अथी करै। किछु बजिते नहि छथिन? नहि बजै हइ। तऽ अपन कोनो दिक्कत लऽ कऽ जाइ छियनि तऽ की कहै छथि तहन? कहै छथि नहि होतौ ओहिठाम। नहि हेतौ ओहिठाम? तऽ कतऽ हेतै? हुनका लग नहि हेतनि तऽ आओर कतऽ जेतै लोक? कहै छथिन अथी फारम दाबि देलकै, नहि कतहु अप्लाई करै छथिन। अहूँके राशन कार्ड नहि छै? हमरा दू प्राणीके है, बेटाके नाम काटि देने है काठ पर, नहि। ओहिमे भेटै छै कोटामे राशन सब? हँ, हमरा दै है दू प्राणीके। पूरा पूरा भेटै छै कि ओहियोमे काटि कऽ भेटै छै? बेटा आरके काटि कऽ दुइए प्राणीके हमरा भेटै है। ओहियोमे काटै छै? 1 किलोके काटि लै है। 1 किलोके काटि लै छै। के छथि डीलर, के छथि? ई राम प्रसाद है। कोटा में राशन के बात होय या फिर राशन कार्ड बननाइ के बात होय, डीलरों के जे हर जगह शिकायत भेट रहल छनि जे 5 किलो अगर एक गोटा पर छै तऽ ओहिमे 4 किलो भेटै छै, 1 किलो के सबमे काटि लै छथिन। तऽ अगर प्रत्येक व्यक्ति पर 1-1 किलो काटै छथिन तऽ हुनका लग कते भंडार लागै छनि तकर अंदाजा हम अहाँ लगा सकै छियै। चूँकि खैर ई तऽ हर पंचायत के हाल छै। अहाँके की नाम है काकी? हमर अरहुला देवी। अरहुला देवी। तऽ मुखिया जी की सब काज केलथि? कुछो नहि, नहि इंदिरा आवास देलक, नहि कार्ड देने यऽ, नहि चाउर गहूँम भेटैया, कुछ नहि, जे कमाइ छी खाइ छी। की की काज करै छी? ओ हैया बर्तन बेचै छी, घाट छिलै छी, ठाढ़ भऽ जाउ। इएह काम करै छी, ठाढ़ कमाइ भऽ छी, हँ कमाइ छी खाइ छी, हुनका खेतमे बोनि करै छी, हिनका खेतमे बोनि करै छी, तऽ बाल बच्चा मिल कऽ खाइ छी। तऽ जाइ नहि छियनि मुखिया जी लग शिकायत लऽ कऽ किया नहि कोनो काज मुखिया जीके भेलै? जे कहऽ जाइ छियै तऽ मुखिया जी कहै छै जे सब दिना संगीते अचार लागल हे, तऽ केना कऽ काटब, बनत अहाँ सबके रुपैआ दिअ पहिले तब बनत। अच्छा, कथी के रुपैआ दिअ? आँय? कार्ड, कार्ड कार्ड बनऽ में कथी के पाइ लागै छै? कार्ड देब, कार्ड बना कऽ देब सब गोटे तऽ 2000 दिअ, 4000 रुपैआ दिअ तब कार्ड देब। कार्डो बनबऽ में 4000 2000 रुपैआ लागै? हँ। ई कोन कतऽ लिखल छै? हमरा तऽ नहि लागैया सरकार के कोनो एहन बात छै जे कार्ड बनबऽ में 2000 तैं हमसब थप कऽ देने छियै, कार्ड नहि बनबै छी, नहि पाइ देबै नहि बनायब। अच्छा, तहन फिर लॉकडाउन में कोटा में राशन सब नहि भेटलै? नहि, कुछ नहि, कुछ नहि, मोल कीन कऽ खाइ छी, कमाइ छी तऽ कीन कऽ खाइ छी चाउर गहूँम। आ घर अछि, घर ला पाइ भेटल अछि? नहि, कहली तऽ नहि इंदिरा आवास देने यऽ, नहि एगो रोड यऽ, कुछ नहि। अप्लाई केने छियै घर ला? घर ला अप्लाई केने छियै लेकिन कुछ सुनवाई नहि। की कहै छथि मुखिया जी? कते दिन पहिले मुखिया जी, मुखिया जी कुछ बुझिते नहि छै। कते दिन, कान कते? बहीर। कते दिन पहिले केलियै अप्लाई? हम अप्लाई तऽ अप्लाई नहि केलहुँ हँ, जब हमरा काने नहि पटपटबैया कोइ तऽ हम किया अप्लाई करब? कागज लिख कऽ देने छियै? हँ, सब कुछ देलियै लेकिन हमरा आरके नहि दैया, कमाइ छी खाइ छी। तऽ कहै की छथि? नहि देथिन? अहाँ सबके वार्ड में ककरो नहि भेटल छै? नहि, हमरा कुम्हर टोली में ककरो नहि मिलैया, हजाम कुम्हार के ककरो नहि मिलैया, नहि रोड यऽ, एतेक पानि हेल कऽ जाइ छी। तऽ मुखिया जी के तऽ अहीं सब ने जीतेलियनि हँ, कि हम थोड़े आबि कऽ जीता देलियनि? जीतौलियै तऽ, जीतौलियै तऽ तैं तकर साफल भोगै छी हमसब, आब भोगै छी ने, भोगै छी। तऽ वोट काल में आयल रहथि? आयल नहि रहै वोट काल में, तऽ ओहि काल में आयल रहथि, आ ताहिके बाद से नहि। की नाम है दाइ अहाँके? कालो देवी। कालो देवी। अहाँके की सब भेटलै है मुखिया जी के कार्यकाल में? मुखिया जी किछु नहि केलक, नहि रोड बना दै है, एतेक थाल में छी। इंदिरा आवास हमरा अपन बेटा नाम पर भेटल, हमरा नाम पर नहि, हम झूठ नहि बाजब। वृद्धा पेंशन भेटै है, राशन भेटै है, हमरा भेटै है। तऽ शौचालय सब ला पाइ नहि भेटल? हँ, नहि, शौचालय ला पाइ नहि है। कोन रोड नहि बनलै? मुखिया जी रोड तोड नहि बनेलखिन है? या कोनो काम, एतेक थाल में जाइ छी तऽ एतेक थाल में अबै छी कऽ, घर दुआर खसै है कऽ। तऽ एतेक गोटे जे वार्ड में छियै, जाइ नहि छियनि मुखिया जी के कहला सब गोटे मिल कऽ? जाइ छियै तऽ कहतै कि पोखरि दिस गेलखिन हँ मुखिया जी, नहि छथिन गाम पर, गाछी में गेलखिन हँ पोखरि दिस। अच्छा, भेंटे नहि दै छै? नहि, नहि भेंट दै छै, हँ, बाते नहि करै छै। मानि कऽ चलू तऽ 15 साल भऽ गेलै ई मुखिया जी अछि मीरा देवी। अच्छा, 15 साल से? 15 साल, 2 साल तऽ गणेश सिंह छलै, हुनकर परिवार छै मीरा देवी। आ ई 15 सालमे कोनो गाम सोल्जर लाइट है देखै छियै कते साल से ई खराब छै पड़ल, मात्र 1-2 गो पोलमे सोल्जर लाइट देलकै आ बस, और कुछ नहि। नाम ला कुछ नहि। मने 15 साल में इएह 2टा लाइट लगेलखिन? बस बस, और कुछो नहि देलकै। और अहाँ सबके वार्ड में कोनो काज नहि? कोनो काम नहि, नाम ला नहि। लिखित अहाँ सब कोनो शिकायत दै छियै? शिकायत दै छियै, सुनबे नहि करै छै। जा जे बार बार हमरा काम धंधा छोड़ि कऽ जाउ तऽ नंगरा ले ओकरा, जब सुनबे नहि करै छै जाकऽ की फायदा? अहाँ सबके काज धंधा नहि भेटलै मनरेगा वाला में एते बड़का जे लॉकडाउन बीतलै? नहि नहि नहि, एको दिन का कोनो काज नहि, एको दिन नहि। कनि रास्ता जाकऽ जाकऽ देखबै ने कोन सा, यानी कि गाँवमे नहि रास्ता बनि गेलै, लेकिन एहि गाँवमे कनि रास्ता नहि बनलैए, एकोटा रोड ढलाई नहि भेलै? नहि, एकटा नहि। कनि जाकऽ कनि उम्हरो देखबै, कनि उम्हरो देख लियौ, सब एते एते पाँकमे जाइ छै। पिछला साल, हँ, ई हमरे सबके रास्ता छै। पिछला साल सबके घर घरमे पानि रहै, हर जगह मिललै, लेकिन एहि गाँवमे चौरी गाँवमे नागो पोखरि पर ककरो नहि मिललै, एहि चौरी गाँवमे कहै छी। तऽ अहाँ सबके शिकायत करै लए जेबाक चाही हुनका लग। जाइ छै, जब सुनै नहि छै तऽ हम जाकऽ कोन फायदा? की कहै की छथिन जाइ छियनि शिकायत लऽ कऽ? जाइ छै तऽ कहै छै ई बाढ़ि अथी बाढ़ि उम्हर एबे नहि केलैए। अच्छा, इम्हर एबे नहि? आ इम्हर कनि घर दुआर देखो, सबके घरमे पानि छै अभी भी। अहाँके घर बनबै लए पाइ भेटल छै? घर हँ मिलल रहै, ओहिमे तऽ की कहै छै 30-35 हजार वाला मिलल है, ओहिमे तऽ 15,000। इंदिरा आवास मे 15,000 तऽ घूसे लऽ लेलक ओहीमे। के घूस लऽ लेलक? ओ वार्ड जे होइया से। वार्ड मेंबर? हँ। की नाम छनि वार्ड मेंबर के? की दुन तऽ नाम छै, सिंहेश्वर पासवान। अच्छा, तऽ किया देलियै घूस? अहाँके नहि बुझल रहए जे एहिमे घूस नहि हमरा लागै यानी कि छै? बाहर अथी हमरा अथी मर्द के नाम पर तऽ देने छै, जनानी के नाम पर दै छै। जनानी से यानी कि ठकि लेलकै, हम तऽ रहू दिल्ली। अच्छा, तऽ हुनका सबसँ लऽ लेलखिन। एगो कार्ड जे देलकै आ कार्ड जे ककरो ककरो बनि के एलैया, ओहिमे 200-200 रुपया के लेलकै वार्ड। कथी के कार्ड? ये राशन कार्ड। ताहिमे 200-200 रुपया? 200-200 रुपया लेलकै या ऊपर। तऽ वार्ड एहि सबके शिकायत अहाँ सबके करबाक चाही, चाहे ब्लॉक लेवल पर जाकऽ करियौ जे किया घूस, कोनो चीजमे, कोनो योजनामे घूस किया लेथिन हमसब सरकार? तऽ पढ़ल नहि अहाँ कहलकै। अहाँ सब एलियै हन तऽ एकर करबै नहि? हमसब पढ़ल लिखल छियै, कोर्ट कचहरी देखलियै नहि देखल। हमसब आइ नहि एलहुँ हँ, रोज नहि ने आयब। रोजके दिक्कत तऽ अहीं सब बुझबै। कोनो तरह घूस लै एगो छै तऽ वार्ड एकर से साइन शिकायत- करबऽ जाइ छै तऽ कहै छै जो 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 जो, तू हमरा वोट देला या। अच्छा, सेहो नहि मदद कोनो नहि, तरहक? सेहो नहि। की नाम है अहाँके? रेखा देवी। किया तमसाल छी एते? जा तमसायल नहि रहब, गरीब दुखिया छी। ओ मुखिया तर जाइ छी कोनो चीज कहऽ लए तऽ ओ ललकारै छथिन, भगबै छथिन। तऽ हुनका कहि कऽ की फायदा भेटै छै लोकके? की की कहै छथि? आँय? ललकारै छथिन जे ई काज नहि हैत। आब आदमी मरि जेतै तखने, ओ बुथिन मरि गेलै तऽ ई चीज भेटतै, आ जीवता छै तऽ ओकरा भेटबे नहि करै छै कोनो चीज। आँय? कथी दै छै? किछु नहि दै। कोन एते चीज के? घटनामे मरै छी, कहियो घुरि के नहि एलखिन मुखिया जी दूरा पर। कोन चीजके मदद मांगऽ गेल रहियनि? मदद मांगय लए गेल रहूँ, बेटीके घटना कऽ देने अछि, बरही ठाकुर मारि देने यए बेटीके। ताहिमे जाइ छी, ललकारैया झझकारैया बजैया। ओ घुरि कऽ कहियो आबि नहि रहल छथि। नहि विश्वास होइ छै तऽ चलू अङ्गनो घर देखा दै छी। 15 सालमे कहियो नहि एलथि? कहियो वार्ड नहि। दिस? कहियो नहि, कहियो नहि। कहियो नहि कोनो कहियो दिक्कत घुमिए देखल? कऽ नहि एलखिन हन, कहियो नहि एलखिन हन। 15 सालसँ छथिन, अहाँ सब कहियो नहि देखलियनि अपना नहि। वार्डमे? नहि, ओहन घटनामे बजेलियनि से तऽ अयबे नहि केलखिन। कहियो नहि घुरि कऽ ताकयवला छथिन मुखिया। अखन भोट हेथिन तऽ दौड़ दौड़ के एथिन, लोकके पैर पकड़ा, दाढ़ी पकड़ा, नीक बेजा करऽ लए, हमरा दिअ भोट तऽ हमरा दिअ भोट। आ भोट लेल भऽ जाइ छै तऽ मुखिया अपना लए भऽ जाइ छै, दोसराके ककरो ताकि भी नहि रहल छै। चौरी गाँवेमे छी आओर वार्ड नंबर 14 छै। अहाँ सब देख सकै छियै जे एतऽ ई प्राथमिक उप उप स्वास्थ्य केंद्र छै आओर एकर की स्थिति छै से कैमरामे देखा रहल है जे कोन तरहक एहि भवनके स्थिति छै। जतऽ चिकित्सा हेबाक चाही, जतऽ लोकके सुविधा भेटबाक चाही, ततऽ सालोसँ ई उप स्वास्थ्य केंद्र एहि स्थितिमे अछि। हालाँकि बिहार सरकारके काज छियै ई, लेकिन मुखियाके जे छै देखरेख एहिपर जरूर हेबाक चाहियनि। जखन गाँवमे एहि तरहक उप स्वास्थ्य केंद्र छै तऽ एहि स्थितिमे किया छै? एहिपर कोनो नजर या मुखियाके या पंचायती स्तर पर? 84सँ लगभग जे छै इएह स्थितिमे छै आओर एकर पता नहि कहिया सरकारके या कहिया पंचायती स्तर पर मुखिया सबके अपन पंचायत लए या कोनो गाँव लए एहि तरहक नजर खुलतनि जे एहि तरहक उप स्वास्थ्य केंद्र भेलाके बावजूद जे छै कोनो स्वास्थ्यके सुविधा एहि एहि तरहक गाँवमे नहि छै। आओर जेकि भऽ सकै छै, बहुत नीक चिकित्सा भऽ सकै छै। जे प्राइमरी हेल्थके जे इश्यूज होइ छै, ताहिमे जे चिकित्सा होइ छै, से एहि सब स्वास्थ्य केन्द्रसँ आरामसँ निपटायल जा सकैए। लेकिन एहि तरहक आओर आसपासमे देख रहल छी अहाँसब जे पूरा जमीन जे छै से एनक्रोचमेंट भेल छै आओर अतिक्रमण जे छै पूरा भरल पड़ल छै। तऽ एहि सबके नजर देनाइ जे छै से मुखियाके काज छियनि। हुनकर अगर पंचायतमे एहि तरहक स्थिति छै तऽ हुनकर ई जिम्मेदारी बनै छनि जे लोकक जे सुविधासँ जुड़ल जे चीज सब छै, आब स्वास्थ्य केन्द्र छै या आङ्गनबाड़ी केन्द्र छै, एहि सबके ध्यान रखनाइ हुनकर सबके काज छियनि। ताहिके बावजूद कोनो पंचायतमे कतहु भी एहि तरहक स्वास्थ्य केन्द्र सब, हमसब पहिलेहो एकटा सीरीज चलेने रही जाहिमे हमसब पी एच सी सबके ओ जा जाकऽ रिपोर्टिंग केलहुँ, हर जगह जे छै इएह स्थिति छै। तऽ पंचायतमे मुखिया या जिलामे छथि या जिला स्तर पर जे जनप्रतिनिधि सब छथि, अपन अपन काज अगर करतथि तऽ हमरा नहि लागैए एहि तरहक स्थिति हमरा सबके देखऽ लए भेटत। आओर बिहार तऽ अहिना पिछड़ल अछि, स्वास्थ्य आओर शिक्षाके लऽ कऽ बेसी पिछड़ल अछि बिहार। ताहिके बावजूद कोनो तरहक नजर जे हिनका सबके नहि खुलि रहल छनि, ताहि लए बहुत आश्चर्यके बात छै कि कोनो गाँव, कोनो पंचायतमे एहि तरहक स्वास्थ्य केन्द्र या शिक्षाके कोनो केन्द्रके एहि तरहक स्थिति देख कऽ पता लगायल जा सकैए जे कतेक काज जनप्रतिनिधि सब कऽ रहल छथि। 50% काज अगर अपन कार्यकालमे कऽ देथिन तऽ जनता फेरसँ हुनके सबके चाहतनि आओर फेरसँ चाहतनि जे वएह मुखिया बनथि, दोसर केओ नहि आबथि। मुदा 50% काजो करऽमे ओसब विफल रहि रहल छथि। तऽ सुनलियै अहाँ सब, ई सब चौरी गाँवके जनता सब अपना मुँहसँ कहलथि है जे कोन तरहक काज अपन कार्यकालमे मुखिया जी केलथि है। बनल रहू मिथिला मिरर संग। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, चौरी, रहिका, मधुबनी।